15 लाख से ऊपर रुपैआ, 15 लाख से ऊपर रुपैआ, ओहिसँ कम नहि हेतै, प्लसे हेतै। प्लसे हेतै। ई वीडियो के लाइन में वीडियो क्रिएटर छथि, कंटेंट क्रिएटर, 15 लाख से ऊपर रुपैआ बुरा देलखिन अखन तक। बुरे नहिए कहने, एक तरह से बुरे नहिए भेलै। समस्त मिथिलांचलवासी के हमर प्रणाम। हम सौरभ झा अहाँ सब गोटे के अपन इन्फॉर्मेशन वीडियो में स्वागत करै छी। आइ हमरा संगे गोलू चंदन जी छथि और हिनका बारे में हम पूरा स्टोरी बता रहल छी। हिनकर पूरा जीवन के जे कहानी छै, इहो जे छै से वीडियोए लाइनसँ छथि, क्रिएटर छथि, एकटा वीडियो क्रिएटर छथि। तऽ हिनकर जे छै से शुरुआत, अहाँके शुरुआत, पहिने अहाँ अपन परिचय दऽ दियौ। हम सबसँ तऽ पहिले एक मिनट, हम तऽ परिचय दैए देने छी, अहाँ पूरा बढ़िआँसँ परिचय अपन दऽ दियौ। सबसँ पहिले हमर नाम भऽ गेल अहाँके चंदन आ सोशल मीडिया पर, फेसबुक पर भऽ गेल चंदन मैथिली ब्लॉग, CKCG Maithili blog, YouTube पर चंदन का ब्लॉग, की बुझलियै? ओनाहितो अहाँ हमसब, हम खासके बहुत दिन पहिलेसँ वीडियो बनाबै छी, तऽ पहचानिते हेबै आ चिन्हते हेबै अगर वीडियो देखैत हेबै तऽ। जी, बहुत बहुत धन्यवाद। देखियौ, हिनका हम कहबे केलियनि हेँ कि अपन अहाँ वीडियो जे छै, अहाँ पहिने स्टार्टिंग केलिए बनेनाइ, कोनो बात नहि, कनि मनि गलती हेबे करतै, ओहि सब लए कोनो बात नहि छै। अहाँ जे वीडियो बनेनाइ स्टार्ट केलिए, कते ईस्वीसँ वीडियो बनेनाइ चालू केलिए? एहि फील्डमे अहाँ कहियासँ एलहुँ हेँ? लमसम हम क्रिएटरके लाइनमे 2018 से एलहुँ। 2018 से? 2018 से बनाबऽ लगलियै वीडियो सब। 2018 से और यूट्यूब पर 2018 से? यूट्यूब पर। यूट्यूबो पर, फेसबुको पर, इंस्टाग्राम? फेसबुक पर तऽ लमसम आब 5 साल बाद, नहि तऽ सबसँ पहिले यूट्यूब पर। यूट्यूब पर। यूट्यूब पर हिनकर स्टार्टअप छलनि हेँ 2018 सँ और ओहि समयमे हमहूँ हिनकर जे छै से वीडियो तीडियो बहुत बढ़िआँ बनबै छलथि हेँ। बहुत बढ़िआँ हिनकर टीम छलनि हेँ। ई बहुत बड़का टीम छलनि हेँ हिनकर। ई टीम सङ्गे ई वीडियो बनबै छलखिन हेँ, अकेले नहि छलखिन हेँ। और किछु देखियौ, होइ की छै ने, गौआँ समाजमे, गौआँ समाजके लोकसभ एक दूसरेके भड़का देलकै। अरे, कनि अहाँ समय देबै, धैर्य देबै, तहन ने होइ छै कोनो चीज सफल। आ कि एलहुँ आ सीधे खाय लगलहुँ, भऽ गेलै, एना तऽ नहि होइ छै। कोनो चीजके समय लगै छै, सक्सेस होइमे समय लगै छै। मेन बात ई छै जे हमरा जे छलै ने, खास के छलै टीम वाला काम, की बुझलियै? कॉमेडी, कॉमेडीके मतलब, वेब सीरीजके मतलब, एहि सबके मतलब भऽ गेलै टीम, टीमके मतलब ग्रुप, की बुझलियै? तकर बादे अहाँ सोशल मीडिया पर काम कऽ सकै छियै। हिनकर जे रहै अहाँके कंटेंट रहनि कॉमेडी वीडियो, तऽ ओहिमे तऽ जाहिर सी बात छै, अकेले तऽ हेतै नहि, ओहिमे तऽ टीम चाही बाबू। तऽ टीम हिनका लग छलनि हेँ, लेकिन ओ टीम सब हिनका जे छै से पीठ पीछे अपन टहलबैत गेलनि हिनका। ई सब गलत बात छै। लगभग हिनकर खर्चा हेतनि, हमरा जते अपना ज्ञात अइ, ई कोनो हवा हवाहीमे नहि छी, भगवती जनथिन, एहिसँ बेसी की कहू, 15 लाख प्लस रुपैआ खर्चा कऽ कऽ ई बन्दा अपना हमरा सामनेमे जे बैसल छथि, ई 15 लाख रुपैआ खर्चा केने छै। ओहिसँ कम हेबो नहि करतै। ओहिसँ बेसिए हेतै, लेकिन कम नहि हेतै। ओहिसँ बेसिए हेतै, लेकिन कम नहि हेतै। बिल्कुल सत्य बात छै। हम की कहलहुँ, भगवती जनथिन, एहिसँ बेसी हम की कहू। 15 लाख प्लस खर्चा केने छै लड़का, लेकिन हिनकर साथ नहि केओ देलकनि, ओतहिए गड़बड़ भेलै। जेना सही समय जे चलि एलै ने, तखने सब अहाँके छोड़ि देलक। हँ, स्ट्रगल सब केलखिन मिल कऽ। शुरुआतसँ जे बात छै, स्टार्टिंगसँ सब स्ट्रगल केलखिन, लेकिन समय जे नजदीक एलै, समय जे नजदीक एलै कि आब जे छै से मतलब एनाइ चालू होइतै, तहने सब साथ छोड़ि देलकै। ई चीज के लऽ कऽ बहुत तकलीफ है मोनमे, हमरो बहुत तकलीफ है, कियाकि बहुत मेहनत केलकै बंदा। पाइ के पाइ नहि बुझलकै, जखन जे कहै तकरा जे पाइ दे। लोक के तऽ पैसा पेमेंट औते तकर बाद बाद दै खर्चा छै होतै। लोक। हम एल अबै से पहिले देखियौ, उड़ा देलियै, की ई बुझलियै? हुनकर सबके फेसो वैल्यू बनेलकनि, पाइयो देलखिन, सब किछु, सब किछु केलखिन, फेसो वैल्यू बना देलखिन, पाइयो देलखिन, तकर बावजूद हिनका संगे एहन घटना भऽ गेलै। और ई बंदा आइ के नहि, हम आगे की कहलहुँ स्टार्टिंगे में बहुत जो जे समय में हम एलियै ने अहाँके क्रिएटर के लाइन में, मने सोशल मीडिया पर जुड़लियै आ एलियै सोशल मीडिया पर, जे अखन जे है ने सब हीरो बनल, मने बुझि गेलियै, हँ, जे एबीसीडी जे केओ हाँ, नाम नाम क्या नहि कहि सकै हाँ छी। हाँ, बिल्कुल। लेकिन जे समय में हम एलियै, ककरो नाम ठेकान नहि छलै, आइ स्टार बनल है, की बुझलियै? वएह जे हमरा संग देने रहितै, टीम साथ देने रहितै, आइ कतऽसँ कतऽ चलि गेल छथिन, कतऽसँ कतऽ नहि चलि गेल रहिथिन। कोनो बात नहि, अहाँ अखनो अकेले छी, मेहनत करू, हम अहाँके सपोर्ट करै छी आ एक दूसरेके सपोर्टेसँ केओ आगाँ बढ़ै छै। अहाँ ओहि लए टेंशन नहि लिअ, माँ भगवती